उच्चैठ भगवती में जे छै से 5 करोड़ पार्थिव शिवलिंग के आइ पूजा भेल है। बहुत भव्य रहल, बहुत सुसज्जित और सुगंधित तरीका से रहल ई पूजा। अखन देखल जाय तऽ मिथिलामे खुशीके लहर छै, जेकि मतलब नामधुन नवा जे छै दरभंगाके श्यामा माइमे आरम्भ भेलैए और इम्हर जे छै मतलब 5 करोड़ पार्थिव शिवलिंगके पूजाके समापन भेलै। ई बहुत बड़का ऐतिहासिक क्षण छै अपना सबमे, मतलब मिथिला क्षेत्रमे। ई पूरा मिथिलांचल कांवरिया सह विकास सेवा ट्रस्ट के अंतर्गत ई पूजा भेलैए आ ओ सब गोटा ओहिमे जते गोटा छियै ने, सब गोटा मिलकऽ हमसब पूजा केलियै। एकदम बढ़िआँसँ पूजा सम्पन्न भेलै, कोनो तरहके कोनो इंसिडेंट नहि भेलै। एहिके लेल बहुत बड़का अपना आपमे अचीवमेंट छै। लगभग हमसब 10 महीनासँ मेहनत केलियै। हमर टीम जे छला है ओ 10 महीनासँ हमसब मेहनत कऽ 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 आ एहि काजके हमसब सफल केलियै। और ई 4म या 5म जगह पर भऽ रहल छै अनंत कोटि पार्थिव शिवलिंग के पूजन, तऽ एहिसँ विशेष हमरा अहाँके सौभाग्य गप नहि छै। देखियौ, ई मिथिलाके लेल गौरवके क्षण छै जे हमसब बढ़ि रहल छी आगू। जेनाही हमरा सबके हरेक मामलामे आगू छी, ओहि मामलामे आगू रहैत। नमस्कार, मैं हूं प्रणव कुमार मिश्रा। इस वक्त आप सभी देख रहे हैं नमस्कार मिथिला न्यूज़। सौराठ सभा गाछी के बाद देवहार अंधराठाढ़ी और अब जो है इस बार माता उच्चैठ भगवती मंदिर के पास जो है ग्राउंड में बहुत ही अद्भुत 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग की पूजा की गई। इसी बीच इस वक्त हमारे साथ समिति सदस्य हैं। देखा जाए तो सौराठ सभा गाछी और देवहार से कई गुना ज़्यादा इधर जो है भीड़ जुटी थी, बहुत ही भीड़ थी और बहुत ही आज बहुत ही धूमधाम से आज समापन हुई पूजा का। इसी बीच इस वक्त हमारे साथ समिति सदस्य है। जी नमस्कार, आपका नाम क्या है? हमर नाम वरुण झा अछि। जी, आइ बहुत धूमधाम से जे छै पार्थिव शिवलिंग के पूजा कयल गेलै और देखल जाय तऽ ई सौराठ सभा गाछी और जे छै अंधरा मतलब अंधराठाढ़ी से ज्यादे जे छै भीड़ इम्हर जुटल गेलै। एहन योजना अहाँ सब केना बनेलियै जे इम्हर पूजा कयल जाय? ई तऽ बाबाके योजना छनि, बाबाके आशीर्वाद छनि, हुनका कृपासँ हमसब योजना अपन शारीरिक परिश्रमके लिए हुनकर आशीर्वाद छलनि, ई पूरा भऽ गेलै, पूरा भऽ गेलै। सौराठोमे हमही सब छलहुँ, 50टा हमर बम समाजके जे टीम छलै ओ ओहिठाम जाकऽ 1.25 करोड़ महादेव पूरा केलखिन। आ अहूठमन जे हुनका हमर पूरा बम समाज पूरा मिथिलांचल कांवरिया सह विकास सेवा ट्रस्ट के अंतर्गत ई पूजा भेलैए आ ओ सब गोटा ओहिमे जते गोटा छियै ने, सब गोटा मिलकऽ हमसब पूजा केलियै आ पूजा भेलैए, पार लागि गेलै, बाबा पूरा कऽ देलखिन। जी, अहाँ सबके एहन मोनमे विचार केना आयल जे उच्चैठ भगवतीके मतलब ई स्कूल प्रांगणमे कयल जाय ई पूजा? ई हमसब किछु साल पहिले जनकपुरमे केने रहियै, तऽ ओहिठमन हमरा सबके ई भावना भेल रहै उत्पन्न जे नेपालमे हमसब केलहुँ तऽ हमर सबके इंडियामे नहि भेलै, तऽ हमसब सौराठमे सेहो करी आ मैया दरबारमे उच्चैठमे सेहो करी। एहिमे कतेक ग्रामवासी मतलब अथी भाग लेलखिन? आँय? एहिमे कतेक गाम भाग लेलखिन? एहिमे 120 गाँवके छलनि हेँ, लेकिन 111 गाँव एलखिन एहिठाम पूजा करऽके वास्ते। 111 गाँव मिलकऽ पूजा केलखिन हेँ, जाहिमे एतेक 5 करोड़ महादेव बनलै, हुनकर पूजा भेलनि। ई सब मने बम समाज द्वारा भेलैए। जी, आज बहुत ही शुभ दिन है, जो कि है मतलब दरभंगा के श्यामा माई में भी जो है आज नवाह का आरंभ हुआ है और इधर जो है बड़ी धूमधाम के साथ जो है आज पार्थिव शिवलिंग की पूजा का समापन भी हुआ है। बहुत ही धूमधाम, मिथिला में भी बहुत ही उत्सव का समय चल रहा है। ओना कहल जाय तऽ ई उच्चैठ भगवती की इतिहास रहलैए। हँ, एहिठमन इतिहास बनलैए। ई मतलब उच्चैठ भगवती की इतिहास रहलैए। उच्चैठ भगवती के तऽ आदि शक्ति जगदम्बा छथिन। एहिठमन तऽ कालियो दास एहिठमन सब भेला है, तऽ ई तऽ प्रसिद्ध आर सिद्ध स्थान छै। हिनकर तऽ महानता बहुत विशाल छै, एहिमे की कहल जाय, सब केओ जनै छियै। जी नमस्कार, अहाँके नाम की भेल? अवधेश कुमार झा। जी, आइ मतलब जे हिसाब से पूजा कयल गेलै, जे हिसाब से भीड़ जुटल रहै, ओहिमे प्रशासन के सहयोग रहलै कि नहि? एहिमे प्रशासन के पूर्ण रूपसँ सहयोग छलै, प्रशासन पूर्ण रूपसँ सहयोग केलथि। सबसँ बेसी धन्यवाद दै छियनि एस डी ओ मैडमके, जो अपन पूर्ण सहयोग देलखिन। डी एस पी मैडम सेहो सहयोग केलथि और सङ्गहि एहिठामके लोकल जे हमर आप कमिटीके जे बच्चा सब छलाह, के वाइ सी के बच्चा छल, आओर गाँव गाँवसँ आयल हमर नवयुवक टीमके सब जिम्मेदारके जे दू चारि 10 टाके कार्यकर्ता भेजलनि, सबके सहयोगसँ आइ ई पूजा जे छै पूर्ण रूपेण हमरा लोकनि सक्षम भेल आओर बढ़िआँ जकाँ एकर सम्पादन केलहुँ। जी, अहाँके लगैए कि ई पूजा आगू निरंतर चलऽके चाही? निरंतर नहि, देखियौ कोनो पूजाके लेल एक तऽ 5 सालके दरमियानके बाद हमसब सौराठमे पूजा केने छलहुँ। ओहिठाम की भेल, पूजाके उपरान्त हमरा सबके पास 3.25 लाख रुपया बचि गेल। ओहिमे किछु आदमी कहलखिन जे एहिठाम की कयल जाय, तऽ हमरा लोकनि आपसमे विचार केलहुँ। किछु व्यक्ति कहलखिन जे नहि, भगवती स्थानमे पूजा केलहुँ तऽ पूजा, ई पूजा जे छै बौआ प्रतिवर्ष केनाइ सम्भव नहि छै। ई पूजा जे छै एहिबेर भेलैए आओर हमरा लोकनि एकरा जे छै आब 2 4 5 साल कमसँ कम कोशिश करबै जे नहि होय। देखल जाय तऽ मतलब पिछला बेर सौराठ सभा गाछीमे भेल रहै, एहि बेर पिछले महीनामे जे छै देवहारके अंधराठाढ़ी देवहारमे सेहो भेल रहै पूजा। तऽ ई निरंतर देख रहल छियै जे मतलब महीनाके महीनाके बाद भऽ रहल छै पूजा। हमर सबके पूजा जे मिथिलांचल कवरिया सह विकास सेवा ट्रस्टके अन्तर्गत भेलै आओर ई रिकॉग्नाइज भऽ गेल छै। आओर एहिके तत्वावधानके बाद ओहू समय हम सब केने रही, ओहू बेर केलहुँ हेँ। आओर हुनकर सबके केना की कार्यक्रम छनि, केना करै छथि, की करता, एहिसँ हमरा सबके कोनो मतलब नहि। जी, अहाँके की लगै, कते लगैए जे कते आइ करोड़के महादेवके पूजा भेल हेतै? कते महादेव लगभग 4 या 5 करोड़, 4.75 लाख के न्यूज आयल है। 4.75 करोड़ की करोड़ के एहिठाम पूजा भेलै और संगे लगभग 4 से 5 लाख के एहिठाम भीड़ छल। जी नमस्कार, अहाँके नाम की भेल? रविन्द्रनाथ झा। जी, आइ बहुत धूमधामसँ जे छै ई पूजाके समापन भेलैए, एहिपर अहाँ की कहऽ चाहै छी? ई पूजा जे छै ने बाबू, लगभग हमसब 10 महीनासँ मेहनत केलियै। हमर टीम जे छला है ओ 10 महीनासँ हमसब मेहनत कऽ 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 आ एहि काजके हमसब सफल केलहुँ हेँ। आ चूँकि एहिमे मीडिया कर्मी सेहो बहुत हमरा सहयोग चढ़बे कऽ केला, प्रशासन केला आओर एहिठुनका जे स्थानीय लोक छथि ओ बहुत हमरा मदद केला है। हँ, बहुत मदद केला है। तैँ हम की कहू, अद्भुत पूजाके से तऽ सब आदमी अहाँ सब छी हे, देखने हेबै, कवरेज तऽ केबे केलियै। बहुत अनन्त स्वागत ढङ्गसँ भेला महादेवके पूजा, एहि ढङ्गके कतहु कतहु नहि भेल छल जे एतऽ भेला से। देखल गेलै कि मतलब मन्दिरमे जे छै ठेला ठेली ज्यादे भऽ रहल छलैए, लोक सबके बहुत भीड़ छलैए, एहिमे मारामारी सेहो एक तरहसँ भऽ रहल छलैए आओर मतलब बहुत जन भक्तजनके बहुत कष्टो भेलै। एहिपर अहाँ की कहऽ चाहै छी? कष्ट देखियौ बाबू, हमरा कैंपसमे कतहु अफरा तफरी नहि भेलै। मन्दिरके कैंपस तऽ बाबू छोट छै आ यदि भीड़ उमड़तै तऽ थोड़ेक तऽ परेशानी हेतै। एतेक नमहर भीड़के कवरेज केनाइ तऽ आब तऽ अहाँ सब तऽ बहुत कवरेज करै छियै, देखैत हेबै। तैँ हमर पूजा सफल रहलै, बहुत ढङ्गसँ पूजा भेल हँ, कोनो हमरा सबके अनियमितता नहि अइ। अहाँ सब छी, अहाँ सबक सहयोगसँ हम पूजा हमर सम्पादन भेल हँ। जी नमस्कार, अहाँके नाम की भेल? हमर नाम शेखर झा अछि। आइ बहुत धूमधामसँ पार्थिव शिवलिंगके जे छै ई मतलब उच्चैठ भगवतीमे पूजा कयल गेलै, एहिपर अहाँ की कहऽ चाहै छी? आइ मतलब मिथिलाके लेल ई गौरवके क्षण छै और उच्चैठ भगवतीमे जे छै से 5 करोड़ पार्थिव शिवलिंगके आइ पूजा भेल है। बहुत भव्य रहल, बहुत सुसज्जित और सुगंधित तरीकासँ रहल ई पूजा, ताहिपर हमसब बहुत प्रफुल्लित छी। जी, आओर आइ इम्हर जे छै अहाँ सबके द्वारा जे छै मतलब इम्हर प्रशासन द्वारा सहयोग भेटलै कि नहि? प्रशासनके द्वारा बहुत सहयोग भेटलैए। एहिमे DM अपने आयल छलथि, SP आयल छलथि, बेनीपट्टी थाना अध्यक्ष आयल छलथि, तऽ प्रशासनके बहुत सहयोग रहलै। 121 गामके लोक आयल छलथि, सब वॉलेंटियर हमर सबके काज करै छलै। ई बहुत बड़का बात छै और एनाही होइत रहतै। कमिटी और कमिटी के सदस्य सब मतलब कि सहयोग भेटलै कि नहि? कमिटी सदस्य सहयोग केलखिन कि नहि? कमिटी सहयोग केलखिन हँ। हुनकर 100 वॉलेंटियर सुबह से लऽ कऽ पिछला मतलब महीना दिनसँ काज कऽ रहल छथिन। अगर अहाँ एतऽ देखबै व्यवस्था, हँ, 200 से ऊपर वॉलेंटियर पिछला 1 महीना से काज कर, सुसज्जित पार्किंग, फ्री पार्किंग, पानि के व्यवस्था, चाय के व्यवस्था, बस के व्यवस्था, पैरे चलऽ वाला लेल बहुत व्यवस्था कमिटी के तरफ से कयल गेल छलै। देखल जाय तऽ एखन मिथिलामे खुशीके लहर छै। अखन देखल जाय तऽ मिथिलामे खुशीके लहर छै, जेकि मतलब नामधुन नवा जे छै दरभंगाके श्यामा माइमे आरम्भ भेलैए और इम्हर जे छै मतलब 5 करोड़ पार्थिव शिवलिंगके पूजाके समापन भेलै। ई बहुत बड़का ऐतिहासिक क्षण छै अपना सबमे, मतलब मिथिला क्षेत्रमे ही। एहिपर अहाँ की कहऽ चाहै छी? देखियौ, ई मिथिलाके लेल गौरवके क्षण छै जे हमसब बढ़ि रहल छी आगू। जेनाही हमरा सबके हरेक मामलामे आगू छी, ओहि मामलामे आगू रहैत पूजो पाठमे सब किछुमे, तऽ मिथिला राज्यो लेल एगो अलग छै जे बिहारसँ हमर सबके कल्चर किछु डिफरेंट है, तऽ ओ बिहारीके तऽ बहुत गौरवान्वित छी हमसब। जी नमस्कार, अहाँके नाम की भेल? हमर नाम प्रदीप कुमार झा अइ। हम स्पेशली दिल्लीसँ आयल छलहुँ एहि पूजाके अटेंड करऽ लए। आइ पूजा अटेंड करब, काल्हि वापसी अइ। एतऽ पहिल बाजी एते बड़का पूजा हम मतलब विस्तृत रूप पर देखलियै, जाहिमे लगभग 111 गाँव हिस्सा लेलक आ 5 करोड़ पार्थिव शिवलिंगके पूजा भेल। एहिके लेल बाबाके कृपासँ, मीडिया कर्मीके कृपासँ, कमिटीके तमाम मेंबर, प्रशासनके तरफसँ जाहि हिसाबसँ व्यवस्था कयल गेल छलै, बहुत ही सुयोजित सुगठित छलथि हेँ। एकदम बढ़िआँसँ पूजा सम्पन्न भेलै, कोनो तरहके कोनो इंसिडेंट नहि भेलै। एहिके लेल ई बहुत बड़का अपना आपमे अचीवमेंट छै। कमिटीके तमाम मेंबर, प्रशासनके तरफसँ जाहि हिसाबसँ व्यवस्था कयल गेल छलै, बहुत ही सुयोजित सुगठित छलथि हेँ। एकदम बढ़िआँसँ पूजा सम्पन्न भेलै, कोनो तरहके कोनो इंसिडेंट नहि भेलै। एहिके लेल ई बहुत बड़का अपना आपमे अचीवमेंट छै। यात्री से कोनो कंप्लेन नहि ने एलै जे कि मतलब कोनो कोनो तरहके एकोटा कंप्लेन नहि एलै। हम सुबह से एतै छी, देखलियै, बिल्कुल सुयोजित तरीकासँ सब काज भेलैए। आ जते गाँवसँ आयल छलखिन हेँ, सब अपन अपन पंडालमे देखलियनि हेँ कि विधिवत पूजा केलखिन हेँ। कोनो तरहके कोनो हड़बड़ाहट नहि, किछो नहि। आब जाकऽ पूजा सम्पन्न भेलै, तऽ ई मिथिलाके लेल बहुत बड़का अपना आपमे अचीवमेंट छै। प्रशासन द्वारा सहयोग सहयोग भेटलै कि नहि? बिल्कुल बिल्कुल, प्रशासनके पूरा, बहुत सारा पुलिसकर्मी देखलियनि हेँ जे तत्पर छलथि हेँ, महिला पुलिसकर्मी सेहो छलथि हेँ, तऽ ओहि तरहके कोनो दिक्कत नहि छलै। जी, मतलब महादेव के जखन पूजा कयल गेलैए, मतलब अभिषेक कयल गेलै, कोन मंत्र से अभिषेक कयल जाइ छै? जे भगवान भोलेनाथके मंत्र छनि, ओहिसँ हेतनि, किएक तऽ हुनके पूजा छलनि हेँ, तऽ ओहिमे जे भगवान भोलेनाथके, शिवके छनि, ओ मंत्र उएह। जी, अहाँके रहै कि एनाहिते जे छै, जेनाकि पिछला साल सौराठमे पूजा कयल गेलै, पिछला महीना जे छै देवहारमे पूजा कयल गेलै, एते करोड़ों महादेव के। सौराठ सभासँ छलैए, लेकिन पॉसिबिलिटी नहि छै कि हर साल होइ। हँ, तहन ई जाहि बड़का जतेटा छै ई आयोजन, 2 साल 3 सालमे एक बार भऽ सकैए, 3 साल पर। ई योजना केना बनलै कि मतलब उच्चैठ भगवती के ई ग्राउंड में जे छै पूजा कयल जाय? जेकि देखल जाय कि मतलब सौराठ सभा गाछी और देवहार से कई गुना ज्यादा इम्हर जे छै भीड़ छलैया। लगभग 4 से 5 लाखके लगभग भीड़ छलैए एतऽ आदमीके। आ ई जे अहाँके कमिटी मेंबर सब छथि, जाहिमे ओ मास्टर साहब छथि, हमर फादर इन लॉ रविन्द्र जी, ओ सब, हुनके सब द्वारा ई पूरा आयोजित कयल गेल। ई योजना केना बनलै जे इएह ग्राउंड में कयल जाय पूजा? स्पेस के वजहसँ, किएक तऽ दुर्गा स्थान उच्चैठ भगवतीके स्थानमे करऽके लेल मतलब आयोजित कयल गेलै, तऽ ओहिके लेल ई कॉलेज सबसँ बढ़िआँ मतलब स्पेसके मामलामे जगह छलै। जी नमस्कार, अहाँके नाम की भेल? पीटी केशव झा। जी, आइ बहुत धूमधाम से जे छै ऐतिहासिक जे छै पूजा मतलब 5 करोड़ महादेव के पूजा कयल गेलै, पार्थिव शिवलिंग के। एहि पर अहाँ की कहऽ चाहै छियै? ई हमर अहाँके सौभाग्यके, मिथिलाञ्चलके सौभाग्यके बात छै जे पूरा विश्व कल्याणार्थे ई महादेवके पूजा भऽ रहल छनि, अनंत कोटि पार्थिव शिवलिंगके पूजा भऽ रहल छै। एहिसँ बेसी सौभाग्य नहि भऽ सकै छै हमरा अहाँके। आओर ई चारिम या पाँचिम जगह पर भऽ रहल छै अनंत कोटि पार्थिव शिवलिंगके पूजन, तऽ एहिसँ विशेष हमरा अहाँके सौभाग्यके गप नहि छै। सबसँ सौभाग्य गप छै इएह जे पार्थिव शिवलिंगके पूजन भारी आयोजनमे भऽ रहल छै। भारी ब्राह्मण अयला हन आ सब हिल मिल कऽ अपन एहिमे सहयोग केला आओर पूजन केला। आब हवन भऽ रहल अइ, समय पर्यन्तमे छै जे विसर्जन। महादेव के जे अभिषेक कयल जाइ छै, से कोन मंत्र से कयल जाइ छै? ओकर वेदसँ मंत्र छै अहाँके 16, मतलब पूरा रुद्री छै ओना, आओर पूरा तऽ एखन तुरन्त सुना नहि सकै छी। रुद्राष्टाध्यायीसँ किछु हम सुना सकै छी। हरि ओम नमस्ते रुद्रमान्यभूतो तैघवे नमः, बाहुभ्यां मुदते महाजाते रुद्र शिवा तनो रघोरा पापकासनी तया स्तन्वासन्तमया गिरिशन्ताभिचाकसे जाम्यघं गिरिशान्तहस्ते विवर्गस्तवे शिवाङ्गिरि तथाङ्गुरमाहि कंसे पुरुषं जगता शिवेन वचसा त्वा गिरिशा च वदामसि तथा नः सर्वमि जगदस्मगो सुमना असद अर्यवो चदधिव प्रथमो देव्यो भिखग अहिं च सर्वं जम्भयं तस्माच्च जातु धान्यो धराचिः पराशुभ असौ जस्ताम्र अरुणौ तव भ्रोः सुमङ्गलः चे चैन गं रुद्रा अभितो दिक्षुस्यताः सहस्रशो वैखागुहेडैम असौ ज्योतिर्मयो। बभूव सर्वति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्ज सदृशो मृडयाति नः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अधोजे अस्यातवानोऽहं देभ्यो कर नमः प्रमुञ्च धन्वनस्तमुभयो राज्ञोर्जामा जाचते हस्तैकव पराता भगवो बपः पिचन्दनः कपर्दिनो विशल्य बाणवान् उताने सन्नसदायिकव आभुरसनिक कदेः जाते हेतिर्मे दुष्टमहते बभूव धनुः तयास्मान् स्वतक्ष्मया परिभुजा परिते धन्वन् हेतिरस्मान् विनतो विश्वतः अथो जैकोदिस्तवारे अस्मन्निधेहितम् अवदत धनुष्टकुं सहस्राक्ष सते गोदे निषेच शल्यान मुखा शिवो नः सुमना भव नमस्तायुधाय न तदाय तिष्णवे भ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने महान्तमुतमानो अर्भकं मानौ क्षन्तमुतमानौक्षितं मानोपधेः पितरं मोदमातरं मानः प्रियस्तन् रुद्रदीर्घः मानश्चोकेतनये मान मानो गोघुमानो अश्वेघुरीर्घः मानो वीरान् रुद्रभामि बहिर्हरिघमन्तः सदमित्वाहवामहे नमः सम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय उर्मारुकमिव महादेव। बहुत खूब, बहुत बढ़िया। देखिए, हमारी मिथिला की संस्कृति यही है। सभी मतलब वेदों का उच्चारण बहुत बढ़िया इन्होंने बहुत शुद्ध किया। मतलब कि 16 गो मंत्र जो है पंचमो अध्याय का, जिसे महादेव का पूजा किया जाता है, इन्होंने उनका उच्चारण कर बहुत ही अच्छा किया। आप सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार मिथिला, मैं हूँ प्रणुका मिश्रा, उच्चैठ भगवती, मधुबनी।